सुनाल चले रे, चल ना लेट होई रे सुनाल। आ गेली बाबा, जाय छियो पढ़े की आइ रात के हमर पैरा न तकिया की अथी 2 दिन के बाद परीक्षा है ना, तो मास्टर कहल कि हमरा घरे आ पढ़े से तोरा हम बढ़िया से पढ़ा देबू की, तो हम जाय छियो पढ़े। जाय छियो बाबा त बढ़िया से पढ़े जो। जाय छियो बाबा। हां सवेरे सुतत रहिया और लगा लिया खुजले न छोड़िया, बढ़िया से लगा लिया। कुकुरले कमिलालाई कसरी बचायो। आ गोलगप्पा हां देखी त पढ़ते है दुनिया दर दर किताब सब दर दर लिख सब एनिया कथी है पढ़ते रहबे, पढ़ लिख के कथी पलेनु रहबे पलेन हैं तो की करू हम पढ़ू ना की करू। परीक्षा कई दिन के बाद हो? 2 दिन के बाद परीक्षा है तो पढ़बो ना करू। तो पढ़बो ना करू, 2 दिन रह छौ परीक्षा तब तोरा पढ़ाई के याद आबै छौ। 1 साल कथी कैली रे, कथी कैली? घूमे फिरे में समय पास कर देली तो की करू आप, पढ़बो ना करू 2 दिन बाद है। ए घूमे फिरे में पास कर देली समय तो वहने रे घूमे फिरे में कर न पास तोरा ना मालूम। बाजू के गांव में हथमुंडा में, हथमुंडा गांव में से जबरदस्त ऑर्केस्ट्रा बाईजी आयल है न रे, मन रंगा रंग हो जतु छारा सोझे। तो चलो ना त वही ला ना कहलियो चल न निकल न तू हैं घरे न हो कोनो अभी ना जाबी कोई। चल कथी रहे छै किताब सब हाथ में धइले छोड़ न भैया। परे साल वाला मनुष्य देवा ग्रुप है की परे साल वाला है आ से ठुमका रहे छी मारी अरे तोरी के मजा आदत चला ना उठे के नहीं भर रात देखे के आय त भर रात देखबै, भर रात देखी के बाबा के कह देली आय। बाबा के कथि कहली? भर रात ओनिए रहबो जे मास्टर ल पढ़े जाय छी। वेरी गुड बुद्धि है एकरा पूरा बात फाइनल। एकरा घरे त कोई रहबे न करले, रहबे न करल त हम कहबे न कैली न। भोर में कहीं पूछबो करे कहां गेल रहली है? अभी 2 दिन बाद परीक्षा है तो मास्टर पढ़ित रहली, मास्टर ल तीनू गोरा जरे रहली, चारू आदमी रहली। हम पढ़ी छी रे मारू चमेटा साला, हम पढ़ी छी मैनेज कर लेते। 3 आदमी रहलिए पढ़ित मास्टर ला आ भर रात तो नाच देखबे करब अपने सब। चल चल सुन ना सुन ना सुन ना, रविंदरो के लइए लीती। हां लेबो त ले लै छी ना, न कहै छी कि 4 से भला 5 होय छै आदमी, कहीं नाच में मारे पीट कहीं हो गेलौ तब रविंदरो के धइए ले मोरा फोड़ देले। हां 3 आदमी रहे अपने सब। रुक रविंदरो ले चली चल, ओकर घरो वाली बड़ी डेंजर है। अपन लवर को धोखा दो मुझे भी डार्लिंग मौका दो। हमरो किस्मत केहन है हे भगवान, कौन लग अथी से लिख देला हमर किस्मत। बाप हमर दहेज लेलक, बाप भोगे पड़िया हमरा कि केहन मूवी से दहेज के चक्कर में बियाह करा देलक। खाना अपने बनबे पड़िया, सब कुछ अपने करे पड़िया। बैठो अबै चकिर जी कान बैठ के एको ले खाइ छै। कथी करू देखबो करै छी कहीं आते न तो कहीं मैं आबो न करे, गैस पर बैठल छी। हमरो किस्मते खराब बुझाय आ गेली हो। कथी बजलिया? कहाँ कुछ बजली? अहाँ के सामने वाला बोले के औकात है तो महाराजा जब के बैठल छी खाना के बनतै? खाना बनाबै छी ना तो बना नो भेलै नहीं खाना। भ गेली भ गेली बैठू ना बैठू ना महारानी जी बैठू ना, पधारू ना गेले आसन ग्रहण करू ना। तखन से कथी करै छलियै यै? खाना बनबै छी त कथी करबै? भीसर से खाना बनबै छियै। अहाँ केनका बना लेब त ना होतै। अहाँ कनी दहेज वही ला देलिया खाना बनबै के लागी। बाप लड़की के हम देली, हमरा मुंह लागल त बात नहीं तो एहन मार मार पूरा बाप काम नहीं बुझलियै। होती होती महारानी जी बैठू, हम अपने कल कैला है के कह देली से हमरा पाप लागल कह देली। हां त जल्दी करू ना। होती होती बैठू ना, 2 मिनट बैठू आ 3 मिनट में हम बना दै छी। हां बनाओ। होती होती लो भइए गेली बुझाइया, भइए गेली की बैठू बैठू हाथ धो हाथ गोड़ धो के आओ ना। 20 मिनट बैठबे करू खिला ना प्रेस को जल्दी। दै छी रुक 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 ये नहीं भेल जल्दी लाओ ना। भ गेलै रुकू ना निकालबो करब। रविंदर भैया रे क्या बात छी रे? ओ बाली हो बाली आ फेनु है भौजी भैया पर भर कल हमरा भागे दे। के छलिया न छलिया मौगी एते जोर से बाज देलकिया कि डरे भाग गेलै छोड़ा। ई कथी अपने में अपने भर बनाई छी जल्दी पर्स में निकाली छी त कते अथी कैले छी हम निकालबो ना करू त निकालो ना जल्दी। परसा एहने समय रहे रहे कि न रहे? बाप रे उ जे जइया स्टेज रहे ऑर्केस्ट्रा वाला उनको ची आस पास के जम्मे खेत के गहुम रही धांग देले सब धांग देले। ओ जे 1 मिनट पर मार रुक रे सोचे आ की करे गोलगप्पा तू तो रहबे करे ओनी मार होय बुझले। आइनी हम सब सोचे अगाड़ी पड़ी कहां रह गेली उ आइबो न देख पागल कहां रह गेली चल लेटो करबा पाली हो पाली आय ओकर बहु हो भैया दुर्गा बनल ही दुर्गा आय रात में रविंदर के खैलो आय ए कथि कहल को तोरा जो बतिएबो कैली कि न? नो हम गेलियो आश्चर्य करै छी रे के है रे तो हम डरे भाग गेलियो। ओकर घर वाली? हां, अभी तक हमर करेजा जेबा भैया भैया। तो जाइला भैया हम न जबो जाइला तो जबै। ओकर घर वाली से चंडाल है न, बाते न बुझ। तू कभी गल्ला फेंक देतो, तो कभी छोलनी। आज दुर्गा असबार आज तिरछुल फेंक देतो। अब कोनो असबार है ना, देखी बुद्धि लगा के हम तोरा रविंदर के पकड़ के लेबे करी छी, ठीक हो? अच्छा जल्दी जा। अच्छा ताले बैठ तू सब खनियो निको, हम अभी चीज बुद्धि लगा के जा जल्दी आ। अरे रविंदर भैया अच्छा घरों तर प्लास्टर कराइते तो सब ढौआ खाले बैंक के खाता में डिपॉजिट करते, बुझलो? ढौआ ले लेके आब के कहू? रविंद्र भैया के बुद्धि हेरा गेलै, बहुत जे कहै छै से करै छै, दोसर कहते तऽ कटाव नहि लगैत रहै छै एकरा। है का भैया जाओ केन्नी जाओ केन्नी रहै छै एके गो घर में ई। खाओ ने जल्दी। है हम खाओ ने खाओ, अहाँ के केला जेलिस फील होय वैसे कहू त? ए हमरो भूख लागल है त हमरा खाय दे तब अहाँ खाय। अरे में खा ले छी दुनू गोरा त ना होती जौरे खा ले। अरे रविंद्र भैया जाओ की हल्ला करे है? है की आवाज है छै? ए जोर से बोल दै छी, इज्जत खराब कर दै छी दोसरो के सामने। ए ए जब बम्बा मेरा भाई बैठ बैठ खाइ छी भौजी। नहीं देखै छी आइ चियाइ चियाइ क ई करचुल कला हाथ में धैले जो की करबा? हां लिखल है करम में। है कथि कहै छी दोसर के गाड़ी में दिमाग नहीं हो? कहां कुछ कहै छी? चलो सुना ना एगो बात कहे रहलो तोरा से। के देखो ना पहले खाइ तो देवी जी के। कहलिए भौजी हां जरूरी काम पड़ गेल हमरा। कोन जरूरी है? हम काम पड़ गेल। हमर कन्या न रहली है, ओकरा मौसी के बड्ड मन खराब है, बेरी हॉस्पिटल में भरना है। हॉस्पिटल में? हाँ। तो कोन काम से आयल छी? दवा गोली नहीं मांगे आयल छी, लेकिन कहलिए कि दू आदमी रहती ना हॉस्पिटल में तो हम दवाई लावे चल देती, तो देखभाल तो करते हमरा मौसी के, कन्या के मौसी के। चल हां कत चल ना चल ना, गांव में और आदमी नहीं है? गांव में नहीं तेकरा तू दुख पड़ल है त ना जाबै। भौजी काहे बोले हमरा आगे जब पड़ते त के होतै? उहे त होतै। आ भरि रात के बात, भरि रात में आ बिहान से अपन बिहान से कहलिए हम, हमरा कन्या के मौसी है, कहलिए कन्या के मौसी के ओकर पुतौ है, ओकर भाई बिहान से रखवाली करते, आइ जाय दियो ये हॉस्पिटल में, न त कहीं प्राण छूट जेतै त कथि करबै? त रात के खाना के बनेतिए? अहाँ चल जेबै त? देखिचो देखिचो कथि बोलै छी, कनी धीरे से बोलू ना सुन लेती कथि। कहलिए भौजी एक दिन भूखले रह जाब त न होते। ए हम एक दिन भूखले रह जाब, अहाँ के कन्या के मौसी हॉस्पिटल में सुतले रहत, बेसी आबे हमरा ला बाज जाओ नहीं जेते। कथि घर में त करबे कर छी, बाहरो में इज्जत खराब न जते न जते न हम कहै छी कतौ हो जतै तब अहाँ देखबै, तब अहाँ जाओ ना त ई के जेतै। हम कहै छी गांव घर में रहै छी आदमी कैला भौजी कि आइ एकरे काम पड़तै, तब काल्हि भेलै अहीं के माय के मन खराब होय आ नहियो कहब दुनू भाई पहुँचब, दुनू भाई पहुँच ससुराल। ए हमरा सास के कैला कुछ होते जो सास के नाम ले जो कैला होते कतौ भगवान करे के चल न लेट होय छै आदमी सब होते वहां मारे नहीं जा जगहो न मिलतो फेनो जाय तो नहीं सुनै छी एक बार कैसे नहीं जाला त आइंदू समय बेरा खराब के ना बुझी छी मिलजुल के रहबी तब न हो। कथि तरकारी फीका हो क देल खैलिए? नहीं नहीं खाना एक नंबर बढ़िया बनबे है। जाय दियो है लेट न करियो, जेना जे बड़ाई करी छै हुक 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 होते चालू हो गेल, हुक हुकी होते चालू हो गेल, चलू न त जा ना की पूछै छियै? हे दोस्त हे दाल ना कर तू तू दाल लेट कर जा, ये वहां पे आदमी भर गेल खा ले छी तब चलबा के चलबा के हम जाइयो जोरे खा ले छी दुनू गोरा खाइ दे हम जाइयो त खाइ दे हम जाइयो लो ई लो हम जाइ छी वहां मारे वाला है आदमी यार एकरा खाय भौजी खाऊ बिहान भोर से खाय हम सब काल्हि आउ न तब देखबै छी। देखै छी केना एकर घर वाला अपना घर वाली के दुख दे, हम जे रहती त मुंह कान फोड़ फाड़ देती, साचो कहै छी गे मार न कथि मुंह तकै छी गे my गे my कते पीटे ओइ लड़के के। ये कनिया चाय पत्ती हब? हां दीदी बोलू न। ए चाय पत्ती? चाय पत्ती त नहीं है। कहले दीदी सुनू त अहाँ मौसी के मनो खराब हबा? नहीं त के कहलक मन खराब नहीं है? नहीं तो अहाँ के घर वाला कत गया? हे कन्या हमर घर वाला ने नाच देख कहै छै बड़ बड़ा नाच आयल छै ऑर्केस्ट्रा आयल छै तै लागि चलि गेलै, कतनो जिद केलकै तैयो चलि गेलियै। नाच देख ओहि के मतलब हमरो मचरुआ नाचे देख गेल हेतै हेतै। लिअ दीदी जाउ नहीं है के रहिते त हम नहीं छ नहीं रहिते त हम the देतियै जा। ला कन्या जाइ छ त हेतै मचरुआ। दीदी रुकू न, कहलियै दीदी अहाँ के घर वाला राइते बिरात मेला देख जाय त अहाँ के कनको ठीक लगैया? कथि करी बहुते समझेते चलि गेलै। अहाँ समझाइते रहू, चलू हमरा जने पहिने। बाप रे बाप, एकरा घरे कोन बुद्धि लगा के हम अइली है, हम न रहती हो। एगो बात कहू? कहा ना तू। हाल तो बुद्धि के भंडार है। भंडार तो हैबे करे। एहन काम कर दू ना कि ओहन मौगी से छुटकारा मिल जाए। मारो खा लेती, केहन बात बजी गई। छोटा पत्थर करे चाहे छौ हाँ, भौजी ए से। परेशान भ गेल छी दोस्त। बेसी परेशान छा की? बाप बेसी बायां हाथ के देखू ना, हमरे बर्तन धोए पड़िए, खाना बनबे पड़िए, खाए ला दे पड़े, ओकर दूटा बर्तन तक धोए पड़िए महाराज। कौन आयल हो? कते दुख होती केकरो। भौजी फोन करी छो। बुझाय ओकरा होती। आ सुना, ओते परेशान था ना तो बम बम लो सब चीज के आइडिया है। तोरा घर वाली से छुटा पत्थर हम करा देबो। करा ना। अभी कोन बुद्धि लगेलिए कान में तोरा कह दिलु चल चार के देख। आ कहलियो हमरा कन्या के मौसी के मन खराब है बुझले, केहनो क के पोला के लइए एलिए। तो ओहने कोनो हिसाब किताब लगा के हमरा छुटा पत्थर करवा ये रोड क्रॉस करवा आइ के बाद वहां देखाई छी स्टेज देखी छ, अब बजे उजा स्टेज तो देखाई रहल, आवाज सुना रहल, की करबी दोस्त? ई अब कनी देर में शुरू होती प्रोग्राम सब। चल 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 चल। ये दीदी आबे रुकाइए, अरे मचरुआ के आवत है इनका, नहीं मार दले त फेर कथिला। हैं आ गुटका सब धले त भर रात खाइ भर रात चालीस करे के बाबा बाबा रे मचरुआ आते भैया हो भैया, आ सब गाड़ी के ना पहुंच गेलिए। हम गेलो ई दुनू हम गेलो। कहलिया मौसी के मन खराब होगा मौसी के ओकरे इलाज करबे जाइ छलिए। गेल छलिए। हां जाइ छलिए। ओहने जाइ छी सब जना मिल के। सुन ना, ओही सब के बिगाड़लियो नहीं। हम आके न रहली कल जमदा जी नाच देखे कलम मारी छिया हमरा। मां कहलिए अहाँ के रह जेते, एकरा संग लऽ जाइ छै, आठ लाख दियौ खाना बजै छै मालिक को। हम कल दीदी मुंह कर तक छी मारू ने एकरा। हम कथि कहलिए, हम कथि कहलिए, रुकू ना रुकू। हम कहलिए अकेले जे जाए कहीं मार पीट हो जती, ओसे बढ़िया 4-5 आदमी रहबे ना। कहै छलिए हम आ जोड़ न जाए, देखू मार खाइ छी बोलो। ए भौजी अहाँ एके बेर केहन छिए, आ गाड़ी से रास्ता घेर देली, नाचे देख लेती कनका त कथि होते से कहू त। अहाँ कते झूठ बजलिए बने, अहाँ समझै छियै? हम तो समझबे कर छी, हम तो भैया के एंजॉय करावे ला ले जाइत रहलिए। एंजॉय करावे ला जाइत रहलिए, ओही के चलते हम गेलिए। त ठीक है, है सुनो हां कनका भौजी मान जते, सुना ना ए तो कला कल भौजी मान जते, अहाँ ले जइयो बुझलिए। हम सब अबै छी भरि राति देख के चलि आयब। भरि राति देख के चलि आयब, अहाँ सब जाय के त जाउ, एकरा नहि जाय देबै हम। जाय दी ना भौजी, जाय दी ना। ठीक है ठीक है, ले जाओ अहाँ अपना घर वाला के, हम सब जाइ छी देखे, हमरा जाय दे। आब अहूँ के नहि जाय देब। कैला? कैला देबै आब? आ एकरा सबके लिए एलिए से अपना घर जाओ, जाओ देखो तीन कोई छी त जाओ ना, कब तक छी मुया चलि गेलियो। नहीं हो जो न ताब जाय छियो, जाय छियो, जाय दू ना रे, रुक ना रुक ना, जाय छी 2 घंटा में देख के चलि आब। एक घंटा लागे नहीं छोड़ब। जाय ए जाय दी ना, ओ जाय दी ए देखियो एगो छोरैया ए जाय दी ना, चल आती जल्दी चल भाई। घर है कब से कह देली हम, सो जाओ अपना अपना घर जाओ। जो जो ठीक है, चलो घरे चली। चलो।